ते रोहित आपण ब्लॉग ब्लॉग ते एमिति लागि बोला मोर टका पैसा किछि नाही मो पारी करू दे जमुना नई मोर टका पैसा किछि नाही मो पारी करू दे जमुना नई पैसा किछि नाही मो करू दे जमुना नई मोर टका पैसा किछि नाही मो पारी करू दे जमुना नई नाची नाची पूरा सकाळ पर जाई जाई